नमस्कार, मैथिली पाठशाला में आप सभी का स्वागत है। मैं हूँ वंदना झा। प्रणाम, मैथिली पाठशाला में अहाँ सब गोटेक स्वागत अछि। हम छी वंदना झा। आज हम कुछ ऐसे सरल शब्द और वाक्य सीखेंगे जो हम पहले भी सीख चुके हैं। आज हम उसे फिर से दोहरा कर सीखेंगे। आइ हम सब किछु एहन सरल शब्द आ वाक्य सिखबै जे हमसब बहुत पहिने सीख चुकल छलियै। आइ फेरसँ ओकरा दोहरा कऽ सिखबै। अब हम शुरू करते हैं। अब हम शुरू करै छी। नमस्ते, आप कैसे हैं? प्रणाम, अहाँ कोना छी? मैं ठीक हूँ। हम ठीक छी। आपका नाम क्या है? अहाँके नाम की अछि? मेरा नाम सिद्धि है। हमर नाम सिद्धि अछि। यह कौन है? ई के छै? यह मेरी बहन है। ई हमर बहिन अछि। इसका नाम क्या है? एकर नाम की छै? इसका नाम रिद्धि है। एकर नाम रिद्धि छै। आज के लिए बस इतना ही। फिर अगले अध्याय में। आइ के लेल बस एतबे। फिर अगला अध्याय में सब दिन हमसब नव नव बात, नव नव चीज सिखबै। ओहिके लेल अहाँ सबसँ पहिने एहि चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू आ अपन अन्य मित्रगण सबसँ सेहो शेयर करू। धन्यवाद।